नमस्कार, स्वागत कऽ रहल छी अपने सबके जागू मैथिलमे। आइ जे बिहारके राजनीतिक तख्त जे छलैए ताहिमे जे छै से अदला बदली भऽ चुकल छै। एतेक दिन एन डी ए के सरकार छल यऽ, नीतीश कुमार जी मुख्यमंत्री छलथि यऽ, लेकिन आइ ओ एन डी ए के सरकार टूटि गेलै आओर महागठबंधनके सरकार बनि गेल। अर्थात नीतीश कुमार जी अपन समर्थन जे छै से आर जे डी के दऽ देलखिन आओर जे छै से पुनः फेर जे छै से मुख्यमन्त्रीके पदपर नीतीश कुमार जी शपथ ग्रहण लेता। आओर जतेक समर्थन पत्र छलै हन, आइए जे छै से साँझमे तकरीबन 4 बजेके आसपास जे छै से अपन इस्तीफा दैत आओर सङ्ग सङ्ग समर्थन पत्र सेहो जे छै से दाखिल कऽ देलखिन यऽ। आओर कुल जे छै से 164 टा विधायक सङ्ग अपन समर्थन पत्र जे छै से देलखिन यऽ आओर काल्हि खुना शपथ ग्रहण करबाक अपन विचार रखलथि यऽ। हालाँकि एहिमे अदला बदली सेहो भऽ सकै छै, लेकिन कल्हुका जे विचार छै ताहिमे आब ई देखऽके छै जे जे नीतीश कुमार जी एहिसँ पहिने आर जे डी के खराब पार्टी कहै छलखिन यऽ, वएह आइ ओहिसँ गठबन्धन कऽ लेला यऽ। कि ई नीतीश कुमार जीके फैसला सही छै अथवा गलत छै, एहिपर मे जे छै से अहाँ सब अपन अपन विचार कमेंट बॉक्समे जरूर बताबी। याद हैत, एहिसँ पहिने जे चुनाव भेल छल ताहिमे नीतीश कुमार जीके दल बदलू लालू प्रसाद जी जे छै से दल बदलू नेता कहने छलखिन यऽ, पलटू कहने छलखिन यऽ, एहन एहन बहुत बहुत बात सब कहने छलखिन जे एखन घुमि घुमिकऽ जे छै से याद आबि रहल छै। बिहारके जनता एहिबेरके जे मतदान भेल छल यऽ ताहिमे जदयूके नामपर मे नहि वोटिंग कयने छल। चूँकि आइ जखन विभिन्न मतदाता सबसँ हमसब बातचीत कयलहुँ तऽ बातचीतके उपरान्त ई पता चलल जे एहिबेर जे वोटिंग भेल छल यऽ से 2 टा पार्टीके बीच भेल छल, महागठबन्धन आओर N D A. N D A अर्थात जदयू आओर भाजपाके जे गठबन्धन छलैए, तहूमे जखन हमरा सबके आइ जनता सबसँ बातचीत भेलनि ताहिमे एक तरफसँ एहिबेर दुइए गो सिर्फ पार्टीके नामपर अगर देखल जाए तऽ 2 टा पार्टीपर मे वोट भेल छलैए, आर जे डी वर्सेस जे छै से भाजपा। अर्थात एहिबेर जे जतेक भी वोट भेल, सीट भेटल छलनि या जदयूके, से भाजपाके, लगभग भाजपाके नामपर मे भेटल छलनि। आदमी एकटा विश्वासक सङ्ग जे छै से वोट केने छल। चूँकि एहिबेर बिहारके विभिन्न विधानसभासँ बी जे पी नहि बल्कि जदयूके सीटपर मे चुनाव भेल छलैए, ताहिके कारणसँ ओहिठुमा चूँकि भाजपाके वोटिंग नहि कऽ सकै छलथि हँ तऽ जदयूके उम्मीदवार छलखिन यऽ तऽ जदयूके ओ सीट भेटल छलनि। लेकिन ई ई किनको नहि पता छलनि यऽ जे नीतीश जी फेर जे छै से जहिना नाम हुनकर पलटू छलनि यऽ सएह काज ओ करता। एहि परमे जे छै से आइ गठ एन डी ए के सरकार टूटि कऽ महागठबंधनके सरकारक लेल अपन सहमति पत्र दाखिल केला या नीतीश कुमार जी, ई कतऽ तक सत्य छै? जहन कि एहिठुमा बहुत रङ्गके सवाल उठै छै, बहुत रङ्गके जन बहुत जे हुनकर आर जे डी के समर्थक सब छथि हुनकर सबके कहनाम छनि जे जनताके इएह विचार छलैए जे नहि, जदयू आओर जे छै से राजद एक भऽ कऽ चुनाव लड़थि। लेकिन एहन प्रकारके एहन जे छै से चीज सब बीच बीच मझधारमे छोड़ि देनाइ ई ठीक बात नहि छै। एहिपर मे आओर विभिन्न बातचीत करब, ताहि बीचमे जे छै से एकटा छोट छिन ब्रेक लऽ रहल छी। एनाही अहाँ सब लगातार जुड़ल रहू आओर अपन प्रतिक्रिया कमेंट बॉक्समे जरूर बताबी। आओर अहाँ सबके की विचार यऽ एहि राजनीति परमे, अहाँ सबके अपन की विचार यऽ, अपन की प्रस्ताव यऽ, से जरूर बता। हम कोनो भी सरकार अथवा सिस्टमके खिलाफ नहि छी, हम सिर्फ और सिर्फ ओहि नेता या ओहि व्यक्तिके खिलाफ छी जे झूठके अफवाह फैला कऽ सच्चाइके दबाबऽ चाहै छै और ओहि सच्चाइके दबा कऽ अपन राजनीति से करऽ चाहै छथि। हम सिर्फ से और सिर्फ हुनकर खिलाफ छी। बताबी, हालांकि जहिना आइ मौसम सुहाना छै तहिना बिहारके राजनीतिमे सुहानापनमे उलटफेर भऽ गेलै, अर्थात विश्वासघात भऽ चुकल छै। अचानकसँ जे छै से ई एहन उलटफेर भऽ सकलै जाहिके बारेमे हिंट छलैए पहिनेसँ। चूँकि बहुत एहन प्रस्ताव छलैए जाहिपर मे नीतीश कुमार जी यानि जदयू आओर भाजपाके सहमति नहि भेटै छलैए। ई आब जे छै से सवाल एहिठमा ई उठि रहल छै जे अगिला प्रधानमंत्रीके रूपमे नीतीश कुमार जीके देखल जाय कि नहि। एहिपर मे विभिन्न टिप्पणी सब भऽ रहल छै, लेकिन जहाँ तक हमरा जे छै से सूत्रक मुताबिक पता चलल हन, ओ ई अइ जे उपराष्ट्रपतिके चुनावमे जे नीतीश कुमार जीके चर्चा भेल छलनि यऽ, जाहिमे भाजपाके तरफसँ नीतीश कुमार जीके समर्थन ताहि रूपसँ नहि भेटलनि, ताहि कारणसँ जे छै से एखन ई चीज ई टुटलैए, ई गठबन्धन टूटि गेलैए। आओर नीतीश कुमार जी सत्ताके एकटा एहन लोभी छथि, ध्यान देबै एहि बात परमे जे नीतीश कुमार जी सत्ताके एहन एकटा लोभी छथि जे कोनो पार्टीमे से गेलासँ हुनका सिर्फ सत्ता चाही। एखन जे बिहारके वर्तमान स्थिति छै, कतहु सुखाड़ भेल छै, कतहु बाढ़ि आयल छै, जे रोजगारके लगभग 32-35 लाख रोजगारके बात केने छलखिन या 32-35 गो रोजगार नहि दऽ सकलखिन, एहि सब विषय परमे सवाल नहि उठि रहल छै। लेकिन हँ, बस हुनकर एहि सब चीज परमे नहि भेलनि, लेकिन एकटा छोट छिन बात हुनकर नीतीश कुमार जीके कहनाम छनि जे भाजपा जदयू पार्टीके तोड़ैके काज केलखिन, ताहि कारणसँ हुनका लेल हुनकर पार्टी मायने राखै छनि, न कि बिहार आओर बिहारके जनता जे हुनकर समस्या छै से हुनका लेल मायने छै। एहि इएह बात परमे जे छै से आइ चूँकि बड़का बड़का न्यूज सब जे छै से कवरेजिंग केलक, हमहूँ सब किछु जनता सबसँ जे छै से बातचीत केलहुँ। बातचीतके उपरान्त हमरा सबके इएह पता चलल यऽ, स्थानीय जे गाँव सबमे हमसब विभिन्न जगह बात केलहुँ, ताहिमे हमरा सबके इएह पता चलल यऽ जे नीतीश कुमार जी सिर्फ आओर सिर्फ सत्ताके लोभी छथि। ओ अपना आपके कुर्सीपर देखऽ चाहै छथि, चाहे हुनका जे भी केलासँ होइन, चाहे हुनका जे भी केलासँ होइन, ओ अपना आपके सत्तेटा पर देखऽ चाहै छथि। ई कारणसँ एतेक चीज भेलैए। आगामी जे स्थिति हेतै, ई महागठबंधनके सरकार कतेक दिन टिकतै या एहिपर मे जे विशेष टिप्पणी, अगर अहूँके मोनमे किछु भी मोनमे बात यऽ तऽ ओकरा अवश्य राखी। एहिके सङ्ग आज्ञा लै छी। जय मिथिला, जय मैथिली। जागू मैथिलके सङ्ग हम शिवम कुमार चौधरी। एकटा छोट छिन निवेदन अहाँ सबसँ करब जे अगर अहाँ सब यूट्यूब चैनलपर मे ई समाचार देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ ली आओर बगलमे जे घण्टीके निशान छै तकरा अहाँ सब दबा दियै, ताकि हमसब जे विभिन्न जगहसँ समाचार अपने सबके प्रस्तुत करै छी, विभिन्न गायक, गीत सङ्गीत, मनोरञ्जन, खेल दुनिआ, सब रङ्गके जे चीज अपने सबके बीच आनै छी, तकर नोटिफिकेशनके माध्यमसँ अहाँ सब तक तुरन्त पहुँचत। सङ्ग सङ्ग अगर ई समाचार अहाँ सब फेसबुकके माध्यमसँ देख रहल छी तऽ फेसबुक पेजके लाइक कऽ ली आओर वीडियोके अधिकसँ अधिक शेयर करी आओर मैथिली समाचारके अहाँ सब अहिना प्रोत्साहन दैत रही, ताहिके सङ्ग आज्ञा देब। जय मिथिला, जय मैथिली।